अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। बड्ड खुशखबरी अइ, प्रयागराजमे कुम्भ लागि रहल अइ, बरसल्ला कुम्भ अइ। तऽ कुम्भके बारेमे अपने सबके बतबै छी जे पहिला नहान कहिआ अइ आओर कहिआ तक रहत, से बता दै छी अपने सबके। देखियौ, कुम्भ जे प्रयागराजमे लगैए तऽ बरसल्ला कुम्भ हइ। एहिबेर पहिला नहान जे अइ, पहिला जे डूब लागत कुम्भके, तेरहे तारीखसँ, 13 तारीखसँ अइ। आओर कुम्भ डेढ़ महीनाके अइ। अहाँके 13 तारीखसँ शुरू हैत आओर फरवरी, जनवरी 13 तारीखसँ शुरू हैत। पहिला जे अहाँ नहायब से जनवरी 13 तारीखके, जनवरी 13 तारीखसँ शुरू हैत आओर फरवरी 26 तारीख तक अइ कुम्भ। 26 तारीख तक कुम्भ अइ। तऽ एहि बीचमे शिरपञ्चमी दिन सेहो नहान अइ, एहि 13 तारीखके सेहो नहान अइ, चतुर्दशीके सेहो नहान अइ, सप्तमीके सेहो नहायत माँके, सप्तमीके सेहो नहान अइ। तऽ अपने सबके बता देलहुँ हँ जे कुम्भ लगैए प्रयागमे, जाकऽ नहा लिअ सबगोटा। कुम्भ जे छै से बहुत महत्वपूर्णवला बात छै। अपने सबके महत्व बतायब जे कुम्भ कथी लए लगै छै, किया लगै छै आओर किया लोक नहाय लए करै छै। एना नागा बाबा सब सेहो अबै छै नहाय लए। तऽ कुम्भके बारेमे अपने सबके बता देलहुँ हँ। प्रयागराजमे लागि रहल अइ इहे 2025मे जनवरीसँ, 13 जनवरीसँ पहिला नहान अइ अहाँके, आओर फरवरी तक, 26 फरवरी तक रहत। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।